तऽ की हाल चाल छै यौ दोस्त। तऽ अहाँ सब देख सकै छियै, अभी शाम के टाइम है और हम आयल छलहुँ नाश्ता खाय लए। नाश्ता के ऑर्डर हम दऽ देने छलहुँ, लेकिन नाश्ता में अभी विलम्ब छलै। तऽ अहाँ सब देख सकै छियै, नाश्ता में की सब छै। फोफी छै, आलू बम छै और भुजा तुजा सब छै। हम नाश्ते के इंतजार में छलहुँ, ताबे में मिलल। देखियौ, ई जठी में जे वीडियो बनबै छै से सब छै। चंदन जी छै, चंदन दीवाना भऽ गेल, घनश्याम जी भऽ गेल, शिवाजी भऽ गेल, शिवाजी है, अनिल रोशन जी भऽ गेल, अमरजीत जी भऽ गेल। जे ई सब कैमरा के बैक में रहै छै की? हँ, कैमरा के बैक में रहै, बैकग्राउंड से। अहाँ तीनू के तऽ चिन्है छै। कैमरा के आगू में रहै छियै हमरा, मतलब अहाँके एहि भऽ गेल। हमर भैया भऽ गेल जे हमरा से मिलल। तऽ अहाँके मिलके केहन लागल? बढ़िया लगलै। चलू तऽ नहीं। बड़ नीक आदमी छै ई सब। ई घनश्याम जी है, ई चंदन जी है। दोस्त, 500 रुपया देने छियै तऽ कहे बड़ी नीक आदमी। नहीं दोस्त, बस मजाक चले। भैया बड़ी नीक आदमी छै और हम भऽ गेलू लिअ।